गे दाइ गे दाइ, हम अंगना घर करै छी, बर्तन बास सब करै छी, लेकिन धोछिया हमर पुतोह कतऽ घुमैत रहै छै, कतऽ चलि जाइ छै से नहि जानि। जखन आबै छै भरि थारी खा लै छै, घुमै छै सबटा। ओनाही चौरी गेल रहौं काल्हि खुना, तऽ ओ जे छै तऽ अयलै रहए गाँववाली काकी, तऽ ओ एनाही जे छै से सबटा हमरा कहलकै। तू की हल्ला करै छियै? हम पढ़ै लए जाइत रहै छियै ने, अपन सहेली सबके संगमे घुमै लए जा रहैत रहै छियै ने, सब कहैत रहै छै, गे तोहर माय तऽ कहियो घरके चौखटके बाहरो ने भेलो ये, चौकठो ने नांगलको ये, तोहर भौजाइ छुल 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 करने घुरै छौ। की करबही, उ जे आयल बोलै छलै मुँह ने नहि दै छै काकी, कोइ। चौरी वाली काकी जे आयल रहै काल्हि खुना, ततेक हमरा कहै छलै जे आइये लालमुनिया, दूगो बाल बच्चा भेल, बेटा पुतोह भेल, से आइ तक अहाँके मुँह नहि देखलक, कोइ प्यार नहि देखलक। उएह देखियौ आइ ने केहन धचिया छुलैसनी हमरा पुतोह आबि गेलै जे कथी लए आइ आबै छै, ओकरा झाँटै छियै, सब बात हम पूछै छियै। पता नहि, हम नहि जानै छलियै जे की की भेलै नहि भेलै धचिया के। सब इएह गप कहैत रहै छै। स्कूल जाइ छियै, कोचिंग जाइ छियै, सहेली सबके घर आर घुमै लए जाइ छियै, सब इएह गप कहै छै। ओ तऽ कहबे करैत हेतौ सब ने। इएह गप कहै छै। हम अक्कच भए जाइ छियै, हम लाश से मुड़ी गोति के चलि आबै छियै। घर में ततबे खाना पीना हर चीज से, लेकिन छोड़ी तूहो सुन ले। हाँ। जे कोई अगर बोलो तऽ कहिए कि हमर माय के बात में छै। एक बेर जे छै से बात आबै छै, आबै छै आइ मौगी तऽ आइ जे छै से नून तेल तू नहि बीच में बजिहे जे कल्ले भोजाइ पर बाजि रहल छी, नहि बाज। आइयो ओकरा हम झाँटि कऽ भगबै छियै, देखिए आबऽ दही पहिले। आबै लए दही ने, हमहूँ कहबै। तऽ साँझ पड़ि गेलै, पहिने सवेरे छुट्टी भऽ जाइ छै। हमरा फुराइ दैया गे माय गे माय, कोन उपाय कर हूँ? अगे। खाना सुनैत सुनैत हमर माथा लगैया दू फका कऽ फाटि जाय। अगै ललमुनिया, कनि हमरो दिस ध्यान दही। की भेल यौ? हरदम कपार पर जे छै से हाथ दे दए के जेना कपार जरले रहो तोहर बैसल रहै छै। ए, चायो तायो बनेला है, एको बेर नहि पीलहुँ, एक बेर मात्र भोर में पीलहुँ हँ। बज्जर खसै चाह में, कहै छै दिन भला बाम आ सबके बात सुनू गामे गाम। बाप रे आँय? बाप, जखन अबै छी तहन ई खटखटी खाली खटखटाइत रहैए, खटखटाइत रहै छै। एकरा बुझाय कोन पहाड़ की भेलो तोरा गे, कनि हमरा बुझा के कह ने। की अहाँके कहू? की? अहाँ जे छै से गाँवमे घुमै छियै, हाँ। कुछ सुनै लए मिलैया अहाँके? केओ किछु कहैया कि नहि कहैया? कि नहि कहैत हैत? नहि, हमरा तऽ नहि किछु अहाँके केना कहब? अरे, हम अपना काज राज में रहै छी, ओते की हम ध्यान देबै गाँव कहै तऽ छै हमरा, कहै छै जे छै से हमरा बेटीके। की सब कहै छौ तोरा बेटीके? तऽ हमरो बुझा कनि। कहलहुँ पुतहु जे आनली हन बड़का जे छै महाराजा के बेटी है बड़का दीपनी, से कतऽ कहाँ घूमैत रही अंगने। काल्हि खुना ओ चौरी वाली काकी आबि कऽ तते हमरा कहै छलै जे आइए ललमुनिया कनिया, आइए, अहाँके कोइ जे छै से तरबा नहि देखलक हन, जतऽ जाइ छै ततऽ एतेक घोघ तानने रहै छै, कोइ आबै छै, आ पुतहु अहाँके एका दीपनी कतऽ कहाँ रहैया भरि दिना ओकरा अंगना ओकरा अंगना, एना के मौगी की करै छै जतऽ ततऽ एना के उतान भऽ कऽ तू घूमैत तऽ रहै तू छै। तऽ कुछो नहि जानै छ। आइ तक मैयो मम्मी की कहै छै से कतौ चौखट से घर के चौखट से बाहर भेलै है? तऽ वएह तऽ हम कहै हमरा छी। स्कूल भेजै छौ, कोचिंग भेजै छौ, सहेली सबके संग घुरै लए जाइ छियै, सबटा गाम घरके सब कहैत रहै छै, हमर संगी सहेली ओकर मम्मी आर सब कहैत रहै छै, अहाँके माय कहियो घर से बाहर नहि भेल, अहाँके भौजाइ छुल छुल करने सुनही घुरैये। आब सुनलियै? ई तऽ बड़ा आश्चर्य बात छै। ई बूढ़ भेलै, बूढ़ पुरान सब हमरा घर के निकलि के जेबे ने वएह करैया। तू सोचह ने तो कबा तऽ कबा की से तू तऽ भौजाइ ई कोन घर से जे छै से इज्जत के लेलियै? तऽ सबटा लग छै मान मर्यादा, सबटा हमरा लगैया जे मिट्टी मिला दे। कोन खानदान नीच खानदान के कथी लेलहुँ? ले तू दुनू हमरा माथा खराब करै छै? अरे, मोन उबि जाइत हेतै काज से, तऽ भऽ सकैए जे कनिए गप सप ले कतौ चलि जाइत हेतै। हे, मोन उबि जेतै। आइयो। जेना दोसर कोइ एतन कहैला ओहि दिना तोरा पता चलतौ। हाँ, आइ कथी हमे ने घर? माय बेटी हम सब सब छी, हमरा लग नहि किछु बात करतौ। सुनाइ सकै छै ना, नहि छेबे करे घर में तऽ केकरा से बतिया ले जाइ छै? अरे, सब एक रंग लोक नहि होइ छै गई। नया लोक छै, भए सकैए कोनो पुतोहु संगे किछु गप हेतै तऽ मुँह तू झाँपि कऽ गप करै लए जे छै से बाहर निकलि जाइ छै। ठीक छै, बात करे लए जाइ छै। हाँ। अखन कथी लए अहाँ एलियै हन? खाय लए एलियै हन ने? हम चाय पिए ले एलियो हँ, काज समाप्त भेलै हँ, जौन बन गेलै हँ, तहन हम एलियो हँ। अहाँ खाय लए एलियै हन? हाँ। चाय पिए लए एलियै हन? हाँ। आब तऽ अहाँके जे छै से धीपले एकदम गरम गरम बनल हन आ धीपले जे छै से हाथ में पड़त आ सटले मुँह में अहाँके रहि जायत आ छौकले जे छै से चाय मिलत। झगड़ा करै छै तू, करैया ई, करैया ओ, ई सबटा जे छै से हमरा कपार पर किया दैत रहै छी? की बात? तऽ तू हाँ। सैतै हमर छलियै बेटी ने? घर के काम करैत रहते, हम करैत रहियै, हम तोरा जे बना बना के दै छियौ, आब नहि हेतौ। घर में मौगी जे छै से भरि गाँव जे बाटा बांधने बोलै छौ, भरि प्याज परसने बोलै छौ। जे बान्हने फिरै छै आब तऽ रहू ठीक छै। ने। आब हमरा ध्यान पर देलही तऽ आब हमहूँ नजरि रखबै जे हमर पुतोहु जे छै कतऽ जाइ छै, मांगै तू लए जाइ छै नजर कि नहि चांगै लए राखबो, जाइ तू छै। भरि दिना काम करे में नहि रहै छै, तू की की नजर करबही? राखबो? काजो तऽ जरूरी छै ने, तऽ काम काम नहि जरूरी करबै। छै तऽ साफ नहि बात मानै छी मुँह। अरे, हाँ। देखली अब पुतहु तोरा पुतहुआ के ओकरा घर जाइत पछवाड़ी टोला में हो। ककरा जकरा घर? जकरा उ नाम हम बिसरि गेलहुँ, तोरा के देखी पहिले। चलै छ कनिटा एंटी पार्टी। हँ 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 ओकरे घर तऽ हमे सब हम पहिने सोचली चाची छी, फेर कहली चाची। यौ बौआ, चाची तऽ घरो से बाहर कहियो कहियो तीन लोहिया मर्दवा के थूक दऽ दियौ, हमर बात तऽ जे छै से एकदम लगै तब छै हम मिरचाइ देखलियै तऽ नहि। कहलियै हम जाइ रही कोनो काम से, हम तऽ कहि देलियै यऽ, हमरा शौक लागि गेलै जे चाचाके आंटी पार्टी छै। मने ओहि टोल के एक तऽ ओ टोल भेलै आ दोसर ई सुखलाहा ओहिठाम ओतऽ आब कोन लड्डू छै रौ जे ओहिठाम जाइ छै? अपना वएह हमरो तें ने होइए कहै लए। ओकरा सँ जे भेल रहे जे छै से झगड़ा एक बेर, अपना टोल मे घुमै छै, हाँ? कुछ बोलै कहियो जे छै से भात पानि चलै छै ओकरा आर सँ? नहि, से आ तऽ नहि। तेकरा घर जाइया, आब बुझियौ चाचा हम जाइ की छियै, से हमरा की काम भऽ छै। जायत। हम देखलियै अपना टोल मे रहे तऽ हम नहि बोलै रहियै, ओते दूर गेलै ओ टोल ओहोमे ओकरा। ठीक छै बौआ, बड नीक अहाँ जे छै से कैलहुँ जे आब कहू। ठीक छै, आब जाइ छी, विश्वास नहि बढ़िआँ दादा। समझा विश्वास बुझा भेला कऽ। ने? मने हाथ जे चमकबै आब छी विश्वास भेला ने? मानि ले तू पढ़ै लए जाइ छह आ ओ जे निकलै छै आबै छै, देरी तऽ लगैत हेतै, तखन तू ओकरा डाँटली फटकारलियै बुझेली किया रे नहि? मर्दब, हैं? एकरा गुदान हमरा जे छै से गुदान छै, हमरा झोटा उखाड़ झोटा उखाड़ कऽ कहै छै जे तोरा पोटा निकालि देबो, हमरा ओकरा से इज्जत तोरा गनबै छै। बापक दिन छियै जे तोरा झोटा उखाड़ि लेतौ? हाँ। हैं? तोरा पर आब ओ जीबै छै, तोरे पर जे छै आब से ओ प्रूफ भरि तोरा दिन चारि बेर देतौ। खाइ छै आ तोरे झोटा उखाड़ि लै छौ। झोटा पकड़ के जे मारे छै ओ प्रूफ कर देतौ। एतऽ एतऽ जे छै से कमी ककर छियै? सबटा कमी अहाँके छी। अहाँ तऽ जे छै से लेलियै परचट्टा वाला, कोन जे परचट्टी पुतोह उठा कऽ लेलियै परचट्टा, तऽ तकर परिणाम तऽ एहने ने हेतै। एहि पर अहाँ छानबीन नहि करि रहल छी। नहि, एगो काज कर, आप से जे ई निकलो बुझली ने, तैयार रहिए, कनियो देखिए जे दरवाजा टपै छौ कि फट दे एकरा गेट के अंदर के गेट पर ताला मार ते, गेट में 1-2 महीना ताला मारे के आदत जहन खत्म भए हमरा गेल, आदत पकड़ बुते लेलको। तू अपन करैत रह, ताला मारैत रह ई तो कर। तोहर की विचार? हम काज राज छोड़ के आब लागि जाइए एकरा जीजी पर, हम ताला मारिए एकरा? हाँ। हम गट्टा पकड़ पकड़ के घर में के अथी दिए? तोरा विश्वास केना न होइ छै? जाहि घर के अगर मरद रहतै एकदम जे खुट्टा कायम रहतै आ कड़ा रहतै, ओहि घर के जे छै से मौगी एते बैलेंस नहि भागि सकै छै, आ जाहि घर के जे छै से मर्दावा लूज रहै छै, मियाँ बिल्लू रहै छै, ताहि घर के जे बेटी पुतोह एना ठीक छै। बेखाल घुमै तहन छै। 2-4 दिन काज आज बंद कर आ एकरा लाग, एकरा महीना भरि जहन जे छै से एकरा जे छै घर में बंद कए के राखब, कतौ टपर नहि, तखने एकर आदत जेतौ। ओना बुझली कि कह नहि? होइया, नहि तऽ ओकरा बाप के फोन करियै, अपन नैहरा के भेज आ देतै। तूहो बेसी डर नहि, हमरा लग नखरा नहि कर, ककरो केओ झोटा नहि उखाड़ि लै छै, नहि तऽ मार डंटा से ओकरा, बुझली कि नहि? सबटा हमरे पर नहि छोड़। बाप रे बाप, भरि दिना ओना रहै छियै बैठ। बुझलही कि नहि? ई बड़का अनर्थ भए रहल हँ घरमे, अपन सम्हारि ले। आइ काल्हि कनिया बड़ प्रियगर होइ छै, तैं फोन केलियौ, आ कोनो उल्टा सीधा कए देबो तऽ कहबी जे तोरे दोष छौ, सबटा तोरे दोष छौ। हे हे, सुन सुन, अरे हे रुक, हैया एलो तोहर दीपनी टोल टोल टहल के, कहीं जे ई टोले टोला तहू में जाइ छौ ककरा एहिठाम सुखलाहा ओहिठाम जकरा से हमरा दुश्मनी है। रुक जाओ। हे, कथी भेल? तू कतऽ गेल रह? कतऽ जा कऽ बौआइ छहक? आ बौआबै मे ओकरा जकरा से हमरा भात पानि बंद यऽ, तकरा एहिठाम जाइ छहक तू? तू घर के पुछियो के आबि गेलै तऽ दीपनी। तू पैर देखियौ। उठेबहक किया? तू अहाँ बूढ़ सूढ़ भए सबके गेल हक। दुश्मनी या हमरा कथी के दुश्मनी? हम मरि जेबै तऽ ई दुश्मनी लए के जेबै ऊपर मे? सुनिए सुनिए, देखियौ तोहर माथा खराब छ, तू दादी भए गेलक आ ई बिना जे मतलब के अहाँ सब दुश्मनी पैदा करै गै। छियै। हम केकरो से झगड़ा लड़ाई है नहि तोहर करय चाहै सास छियै। बूढ़ भए गेल से एखन तक दरवाजा से बाहर जेबे नहि करै छ, लोक के बजा लै छै, आ तू एतऽ से पैर उठा के दोसर टोल चलि जाइ छ। की छियै ये? रे मर्दावा, रेत देखी खोद के छियै घर की? मतलब हैं? अहाँ सबके हमर खुशी देखले ने जाइए। कनी खुशी के बात की भेलै? कनिया खुशी के बनिया कंठ दबा देबै हम। है। ई पहिले देखू। हाँ। देखै छियै ओकरा ने माथा पर नुआ, आइ कोन दासा जे छै से एनाही कऽ कऽ चलि माथा रहल छै। पर नुआ। ई कोन जमाना खानदान के कतऽ से छै? कतऽ चलि गेलै, माथा पर नुआ लै लए जाइ छियै। कथी के देखा, माथा पर नुआ लै फटर फटर नहि करै, ई जे बुझैत हबह जे तोरा घर वाला पर हम जीबै छियै, से नहि जीबै छियै। बात गड़बड़ा जेतौ, अंत में हमरा कोनो कदम उठबऽ पड़त। आब बुझल कहियौ, ने? अहाँ बात- कथी कदम उठेबै? जे उठबै के तऽ उठबू। हे, जे उठेबै। आँय, चलि गेली ओकरा के तऽ की एकर मतलब? अनर्थ भेलै, अनर्थ। टिंडोला पीटऽ लागलियै। तोरा अंगना कोनो पुतोह अबै छ? पुतोह ककरो नहि पुतोह आबै हमरा छै। अंगना अबै छै? आबै नहि आँय, छै। तोरे से भेंट करे लए अबै छै? के अबै छै जे तू आन टोल जेबह? हम जाइ छियै ने, भऽ गेलै। ओ के आगे वाह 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 वाह, दादागिरी वाला गप करै छ। यौ, सुनली ने? सुनि जे लेली जखनी ने? हमे बाजै जाइ छी, छी। हमे बाजै छी तऽ तुरंत झोटा पर कहै छै पट्टा निकालि हम सुनै बोलै छियै, छै, लागल एखन रहै बुझै छै छै जे ओकर। ससुर छै, केना टबर टबर करि कते रहल छै। ससुर छियै ई बताबू? हम चलि गेलियै ओकरा केना, ओकरा केना घुमै लए चलि गेलियै, अगना मे मन नहि लागै छै तऽ की एकर बचिया के मतलब? बेटी ओ अंगना मे सुखलावा से जे छै से पूर्वजे से ओकरा से हाँ। दुश्मनी छै, भात पानि अहाँ सब सबके बारल छै। भात पानि बारल है तऽ हमरा भात पानि नहि बारल छै। हमर सहेली लगेने हे, छै। तू हमर दियाद छह हे। हे, तू जेना बाजै छह से हमर दियाद छह तू। दियाद आइ के हमर कथी हमरा छह। से बोलत बला हे, हे, तू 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 हमरा से भीड़ छह। अरे एना नहि बात मानतू, एकरा तऽ ताला लगेबे कर, नहि मारो तऽ दुनू झोटा पर घीच के मार, देखल जेतै की हेतै। केकरा बाप के हिम्मत ककरा है तोरा बाप के झोटा पकड़ के मारता है? सटर सटर नहि तू करऽ। एना गप करबी? बाहर ना सब नहि तऽ- हमरा से मुंह ना लगा। हमरा नहि तोरा आयल तोरा ई सब समझेतौ हम की समझेबै ओकरा ठीक कहै छै तोरा ने सहेली छौ ने हां तो आराम से ओकरे अंगना चल जो खबरदार तू हमरा घर में रह जब मन करते तब ओकरा के ना अइबै जइबै खइबै हमर पीबै बाप हंसबै रहबै हमर हमर बाप घर एतऽ माय तऽ हमर से के घर छी हमर से मरदबा पहिले गेट बियाह करके आयल छी हमर बाप माय के रहतै दुश्मनी आ तोरा तोहर रहतै हाँ, सहेली रहतै, तोहर रहतै, हाँ, भरि बोलै छी भरि तऽ रहतै, हमरे भरि लागै भरि। छियै। तोरा बोलै छी के तऽ रखना हमरे पहिले लागै छियै। मरद छै कि की छै पहिले देख लियो जकर मरद रहतै एना तू तकरा तू घर ना घुरा छै नहीं नहीं सुन ले एक बेर तऽ हम एकरा बाप भए कऽ फोन करै छियौ नहि, फोन बात करै कर छियौ लतै। या बजा कऽ एक हाँ, बेर बजा मौका ली। दही बजा कऽ एहि बीच में जे जाओ तऽ टेंगरी तोड़ि दिहे मार दिहे लाठी से टांग पर हाँ तकरे टंगरी ए, तू आ तोड़ि देखा देबै, दरवाजा पर से टंगरी बाहर तोड़ि जाके देबी, तोड़ि के देखी। हाँ, बाप बाप भए अखन जेबै बाप, ए, बाप भए जाबऽ तऽ होइ छौ तब मत बर्दाश्त करबऽ बर्दाश्त आ करबै ओहिके बाद जे देखबै ई तऽ हमहूँ हम नहि केकरा छोड़बै मुंह में हेक देलियै हाँ। केकरा मुंह में मुइद देलियै केकरा छेद की छियै की दोसर के छियै? पुतोह के बोलै छी तऽ दोसर लाज के नहि बेटी छौ। के बोलै छी तऽ लाज नहि छौ। एकरा समझाबू ए, हमरा सामने है हमरा बेटी के झाड़ि नहीं राखि छै। देलियै हाँ। ओकरा समझाबू ना तऽ हम अबे। हम छोड़ि देबै हम ए, तू अपना बुझलियै दैबा हो दैबा अच्छा जे पुतहु तऽ पुतहु साउस जे छै से पुतहु जब्बर देखियो जबर एकर घर के लीला जबर बनि दियौ ना कपार खोलि बुझलियै ईंटा से तोरा फिट्टा कर देबो तोरे हम कर 4 देबो। फुट बढ़ा देबो अपने अपना चारि कहै छै, फुट एक जे बीघा बताबै। बाप रे बाप। बुझलियै जाबे छै समझ में नहि आबै छै बाहर से फेरो। दिमाग चुपचाप जे छै से लऽ के बहू के भाई के कियो अपन लऽ रे के हम चलि क्यों चीर के देखै छै पहिल जाउ। अच्छा निकल घर से पहिले से किया निकलबै ई तऽ तोरा बाप के से के घर छियै हमर बाप बियाह केलकै छी ना आ कोई ककरो बोले के हक नहि छै जे बोलतै तकरा मुंह पकड़ ए सैया के फोन के लिए हो हो कहल का जे नहीं मान है तकरा घर में बंद कर दियो बुझली ना आब की करबै से पहिले कहू आब तऽ मान मर्यादा सबटा जे मिट्टी में देखै छियै दुश्मन सब मिल गेल हन भऽ सकै छै काल्हि के डेट में अगर कुछो करवाइए देतै तो तू ही विचार दे हम की करिए हम तऽ इएह विचार देब हाँ जाब एकरा जे छै से घर में ताला मारि कऽ रसाइ दै छियै आ हेतै तऽ एकरा बापके फोन करियौ एकरा किछु देला नैहरा भेज दियौ ठीक। अइते छोड़ा जब अपन बेटा के परोछ नहि जकरा ओते मारे गारि देबै अगर कुछो कहतै तब कहत बेटा की जे जानि कऽ हमर बहू के नहि गलती हमर माइए बाप हमरा बहू के एना हाँ। केलकै ठीक छै कोनो और उपाय सोच बुझली हम फोन करै छी हेलो समय कहियो ए तकर बाद जे छै- बड़का अनर्थ होय वाला छै ने एहि घरमे ताहि दुआरे जते जल्दी होय कोनो काज होय हे हमरा हाथ किया लगबै छै हाथ छूट जेतौ से बात बुझ ए, धरी छूट जेतै। पुरुष पुरुष संगे अड़ाइ काजी करबह छूट तऽ बहुत जेतै मजा आबि बाबूजी जे कहिया ई सब खराब कहिया अहाँ कुछो नहीं ई सबके बात तो हमरा सुनो दिस नहीं जा जनानी दिस जा जनानी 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 दिस दिस जा रहै छै मौगा बन के आबै छियै तऽ हमरा झगड़ा नहीं, करै नहीं, छै समय, आबू हमरा घर में आगि लगा देलक अहाँ घर बेटी में आगि लगा तऽ सबके देह में आगि बुझलौ लगा ना? देब हम एकदम कल्ला हम तोड़ छौ, जतेक जल्दी हुए काल्हि तक आबू की कहलक यौ की कहलक हाँ ओहिना बात करैत रहू।